खा ला तकर बाद फेर छोरा सब साथे ताश खेलै छी। खाना भ गेल? अरे घूम फिर के अबै छी खाली खाही जानै छी कि बौआ ही। अरे खेबै ने त जीबै केना? आय ओनाहितो बैठल बैठल रहै छै त देखै छै भूख लगिए जाइ है। लाउ जल्दी लाउ, भूख लागल है। खाना अखन भनसा नहीं भेलैया, भनसा हेबो करतै नै खिचड़िए हमर सटकी करबै। अरे कुछो लाउ ना, मारे भात लाउ ना, हमरा पेट में चूहा दौड़ै है। ओ पेट में खलसैया धने उ सरधुआ रे। एते के देखै छी घर वाला दिल्ली बम्बे कमाए जाइ छै, हमर से हन आग में जरि जतै। हां तोरा खाली बेर बेर इहे डरामा रहो, जखने घर में खाए ला ये त दिल्ली बम्बई जो कमाए ला। हम नहीं जब दिल्ली बम्बई कमाए ला। भधीर खो चौक चढ़ाबो वो और कथी लाहट हमरा बैठे खइए त बैठे दे ला खाना गरमे गरम दै छी। जल्दी प्रेस के ला जल्दी ला। जे बसिए तसिए बचल है तो कुछ ला न उठा के। बसिया कत से दिउ? हां कत से दिउ? जत्ता से तत्ता से ला भूख लागले। ओइ बीच में अहिना उठा पटक भेल चलिया घर में डरामा भेल चलिया त सारा दुआ 3 दिन गेलै चिमनी पर। हां आ 200 रुपैया लायल हमरे पी के खा के बराबर क देलक। ए नाम ला कमाई छी एत तू, हम एत के किछ नहीं भात जानै छियौ। दिल्ली जो पंजाब जो कतौ जो, लेकिन बाहर हम नहीं जेब दिल्ली पंजाब। ए की बात है बेरी बेरी तू खाली हमरा कहै छी दिल्ली पंजाब जेला? तू ऐश करबी ही मौज करबी घर में अकेले? की करे छोरा मर्दवा सब चक्कर चले होगी। ओ चक्कर चले हो हमरा की दोनी चक्कर चले। बेर बेर तू हमरा किया तू भगावे के प्लान बन? हमरा मन हम घरे में रहब, घरे पर रहब। टोल पड़ोस के लोग के नहीं देखै छै से हंता नहीं लगै छौ। टोल पड़ोस के कथि देखी? सिहंता लगे लोग दिल्ली में कमा के अबै छै। हम परदेश नहीं जेब खटले। परदेश नहीं जेबै? नहीं। त घर में कतौ से कचौड़ी छान छान दिउ? जेबै कतौ घर घट के काम उम होते त ओइ में जेबै। ना ना हमरा नहीं चाही। यार होते त कहियो कहियो कता चल जेबै। अहाँ दिल्ली बम्बई जाय पड़त। हम नहीं जेबै। जाय पड़त। की डरामा केने? डरामा डरामा अहाँ केने छियै? डरामा ओ नहीं केने छै, डरामा तू केने छी। मतलब एकरे पाठ तू पढ़ै छ? पाठ पढ़ै की बात छै जे साथ दुनू एक ताल में कॉलेज छै। चाचा की कखनी छेरा भाग जा घर से। हो हमरा त बुझाय कि तोरा दुनू कहीं चक्कर त नहीं चले है। एके छाबर मार मुहे तोड़ दहब। रे किया तोरा भगाबै छै? दिमाग सटिया गेलो तोरा। पिलुआ फाड़ जतौ। बाप रे बाप। ए ए बाहर जेबा मनुख हो जेबा सारे। हम नहीं जेबा, हम एत्ता पर रहबे घर पर। की करबी? चाहे चाहे हम चल जा दुनू ससुर पुतौ जास करू छड़ मार करू से होय न देबो जे कह देलिए तू जा परदेश हम एत्ता घर में बैठ के खेबै। जा तू बोरा बिस्तर निकाल दे छ झोरा उरा जा। बाबू जतियै उम्र में परदेश। हां त आब न त की। आ सुनू ना ठंडा दिमाग से सोचियो ना, देखै छी दिल्ली बम्बई लोग कमाइ छै, बाबू बूढ़ भ गेलै मरि जतै सुखो सरद ला पाइ नै छी की करबै? रमेशरा के बेटा दिल्ली गेलै 5 साल में कमा कमा क पाई पठेलकै त देखै छी घर पीट लेलकै। ओतबे नै जमीन निकलकै। दोसर के शक नहीं करा, जे नसीब में रहता सीहे होता है। ओ करतब नहीं करता या कते पांचो औरी मुंह में जाए। जत्ता से खेबै हम खेबै। अच्छा सुन 2 दिन में एक दिन जेबै कमाई। सुन रे सुन, तोरा सब के टेंशन से हम अपने घर में रहबे नहीं करब। नहीं जेबी बाहर? नहीं हम नहीं जाब बाहर। हां त अहाँ के जाय पड़त। हम नहीं जेबै। अहाँ के दिल्ली बम्बई पंजाब जाय पड़त। अरे त नहीं जेबा त एहिठाम काज कर। हां एहिठाम काज करबे। ना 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 हमरा नहीं चाहिए। 200 रुपया ल के आबै आ 2 महीना बैस के खाइया। हां बाबू साहब सोचे छथिन ना हमरा ना जरूरी है। 5-10 कट्ठा जमीन जे छै ना, हां भरना पर ल लै छियो। हां कता छै पाइ रखने छथिन? खेतिए कर, खेतिए कर। हां खेतिया करबे, किसानी करबे। हम नहीं जेबै, हम नहीं जेबै परदेश। तो हम एहि घर में बिलमा बना लै छियो। ई जे कहि खेती से ई जे खेती कैला त हिनकर पेट भरलनि, घर पर खर्च चढ़लनि। हां हमरा आदमी के सिखबै जे खेती कर दे। ओ अपन भरना ले नहीं जाइ छै त की करिए ओकरा? की करिए? कमान कहथुन कहथुन बाहर जाला केना नहीं जाइ छै? मनसा के त डरामा हम देखाइए देबै। नहीं जतै दिल्ली पंजाब केना नहीं जतै? किछ त करऽ पड़त, खेती किछ त करऽ पड़त। बुझल हँ तू ठीके कहै छ। बड़का बड़का जमींदार छी ओकरा खेतियो जे ल लेबै ना, खेतियो जे ल लेबै ए खेती नहीं करतै। फेर आइ के बाद बाबू खेती के नाम नहीं लिया। अच्छा ठीक छै हम ओकरा बुझबै छियै। हां तू एते टेंशन में नहीं आबा, बुझला ना? मन के खराब करै छ। हमर शौक श्रद्धा नहीं है कि हमर घर वाला दिल्ली बम्बे कमाइत ओतऽ से तेल साबुन ल के अबैत हमरा लागी नीक नीक साड़ी कपड़ा। शौक जा रही सरदुआ हमर। हां कालुआ की भेला? बाप रे बाप, आब ई त बुझे जुग जमाना केहन खराब है। हम त केकरा भरोसे पाइ देलियै हम ओकरा मंगला के। ओ मंगला वाला बात कर छ? मतलब एते जल्दी भूल जाए? क्या गोरा के दिए नहीं छी, ध्यान नहीं रहे है। ओ मंगला के त हमही कहले छल त देल छल। देलिए? हां त हम ओकरा चिन्है छलियै? केकरा? ओकरा हम वैल्यू दै छलियै? नहीं दै छलियै? हां से त नहीं दै छलियै। हम पाइ देलियै हम। हमरा लके तो फिर हां त की पाइ नहीं देला चाहे से की कैल जेते हम तो तोरे पकड़बो आ पाइ के कहलका पाइ नहीं दे है अरे ओकरा खुशा मत रे पाइला हैं साल लगे वाला मन मंगला कमाए खटाए नहीं कमे त खटे त देबे करता हम दिएबो तोरा उ बाहर जाला चाहबे न करे त कमे ते कहिया के मर जइए नार त क्या खाइए सो पर से पर करे है ठीक छै उठा त जुआ तुआ खेले कहां से पाइ देते हैं लेकिन हमरा बीच में नहीं टोकल करा दई है या नहीं हम दियो की छी माने छी लेकिन तू ओकरा मंगल से अपने जाके घर पर बात कर नहीं जानी हम तोरा जानी तो जानत रह हम हमरा मिलते त कहबे कि दैला ई जे कहबा कि अब उ नहीं दे तू दे हां त के देते नहीं हम तो तोरे पकड़बो पकड़े के की बात जकरा देल ह तकरा हम दियो की कहलिए तू दह हो बोरा के का ओकरा the दह ना कहलिए नहीं गलत बात हां त दह त ओकरा से लहक हे वास के हलहक जब बुझे छ कि उ नहीं देते त ओकरा बाप के कहक छ ओकरा my के कहले ओकरा से हमरा से बीच में नहीं टोका ई बात तू ओकरा बाप के नहीं कह सकत हम दियो दी छी हमरा बेइज्जत करे है बोरा ई नहीं कह मिलते काका तोरा हम कहबे लेकिन बेइज्जती वाला बात नहीं करबो ओकरा कहत कहत था गेलै मर्दाबा देबे नहीं करबै कनिया हां देखियो मंगला बुआ के कहत कहत थाकि गेलियै बुझलखिन तखन अहाँ लगमे एलियै की भेलै जे हेतै कथी देखियो गाम पर बैठल छै से तऽ देखै छियै आ तहन हमरासँ 2000 रुपैआ लऽ आनलखिन हिनका से हँ हमरासँ आइ 3-4 महीना पहिलैये बुझलियै आ तब जे कहलियै ने तऽ की कहै छथिन आइ देब काल्हि देब परसू देब हमरा कनिया एते जरूरी यऽ हमरा बौआ के मोन खराब जहिन जनै छथिन चाहे गांव में सब जनै छै कि उ बैसल रहै छै बैसले त खाइ छै त ओकरा त देबही के नहीं चाही उधार पैसा अरे की करबै एते गेलखिन कानत पादत की कहै छै हमरा कनिया के मोन खराब है एना ओना डिश जैसे दिया कम से कम हमरा से पूछले रहतथिन ना हम क्या नहीं गेलौं जे अहाँ जतियै त तब चोरा नुका के पाइ दै छियै लगानी लगबै फेर मुंह नै खराब करू से कहि दै छी कथी मुंह खराब करू मौगी के बाल में रहतै मर्दाबा के पैसा देबै हम लेने छी पैसा त हम लेने छी नहीं लेने छी त अहाँ गलती महसूस करबै ने जे हमर हम गलती की करू हम लेने छी जे हम गलती महसूस करू गलती महसूस करू हम लेने छी अहाँ लेलका हम त घरे अहाँ घर वाला त घर वाला के देली हमरा से पूछ के देलियै हमरा से पूछ के देलै त अहाँ जतियै तहन ओकरा से पूछतियै आ उ जतियै त केना अहाँ से पूछतियै छियै गाड़ी की हुआ छै ना मौगी जति त मनसा से पूछऽ पड़तै मनसा जति त मौगी से पूछऽ पड़ै छै मौगी से पूछऽ एना ना चोरा के दऽ दै अहाँ कहले ना चोरा अहाँ के मर्दाबा के ना देलक जे अहाँ पैसा देलियै अहाँ के मर्दाबा के ना देलक जे अहाँ पैसा देलियै घरे काहे घर में तखन अहाँ के मर्दाबा के ना अहाँ से कैला पूछू कैला पूछू हिनका मर्दाबा पैसा नहीं देलकै कैला जबरदस्ती छै हम पंचायती बैठाब हमरा पैसा नहीं है पंचायती बैठाब किया ने पंचायती बैठाब हमरा नहीं टका से कह दै छी नहीं दे पैसा जबरदस्ती नहीं हम नहीं लेले छी तोरा धोखा धोखी के पैसा हम नहीं देबै हम लेने छियै जे के देखियो ने केना दे है घर वाला से जकरा देने छी तकरा से सरपंच के बजा के आनै छियै आ तकर बाद पंचायती बैठाब अहाँ मुखिया सरपंच से पूछ के पाइ देने रहे मुखिया सरपंच से पूछ नहीं एना एना करै छियै जखन करे लागल हो पादे लागल घर तखने पुछली हैं नहीं पुछली निर्लज्जा पता है छिछिया से लगानी चोरा के लगत हमरा से पूछबो नहीं केलक हमरा से के पैसा दऽ देलक नहीं जे जानै कि हमर घर वाला बैसल रहैया नहीं कमाइया खोटाइया जे ला शर्म नहीं है घर वाला के हां त हां त ओकरा लाठी कि नहीं शर्म छी कि नहीं सब पूछे ना त क्या ना बाइन करो पूछे ना हां क्या बात करे हां क्या बात करे वाली छा त बाइन हमरा से ना हमरा से घर वाला आएलो हन मांगेला कहियो से पहले कह ना हां त बारहन से नहीं मारबो बारहन से मारबो सात बार ना बारहन से मारबो कुत्ता से मुंह में मुतबा देबो तोरा से मुतबा ली है कुत्ता से मुतबा देबो नहीं कहै छी बिना पूछले हमरा से पाइ दऽ दे सरदुआ तू पाइ ने ने फिरे छही रे मंगल सुन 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 बाप रे घरे पर जाए वाला छलियो हम की अरे ई बोरा बोरा त बुझी तोरा कारण हमरा बेइज्जती क देलक की भेलै जे भूल गेली मतलब तोरा जे पैसा दियो कि हम बनल रहिए कि देलियो दिएलियो बोरा से और के नहीं दै छी पैसा एते के लेलिए जे देबे नहीं के ओकर हम पचा लेबै देखी आय हम बड़ पचा हुआ बुझै छियै नहीं बचेबी छोड़ के हम भागल जाइ छियै रे जिंदा रहबै त ने कल देबे करबै कहिया देबी मतलब ई नहीं कमाई खटाइ छी एना जे ताश खेलै छी हरदम बैठ के जे पोखरी पर ओइसे हो जेतै एके मतलब की तोरा में जे खटले हम दियौ की में the के बुझी हम एक बर्बाद भ गेलियै अथी करै छी हमरा मालूम रहै त देबे नै करतियो रहे हम देबै जिंदा रहबै त देबै इने की ओकर गाय गिल जेबै बोरा जेतो तोरा होता त कहे कलुआ के कुछ नहीं कहला कि हम के लगाबे कलुआ के कुछ बोरा आते त हम बोरा के फाड़ नहीं देबै हमरा त की आते हैं पैसा लेने पैसा लेते अगर गाय यहां द्वारे कहे कि दियौ की में नहीं कोई पड़े दियौ की जे कोई पड़ के केकरा के नहीं दे केकरा के नहीं दे हमर मर्जी में ककरा के नहीं दे बेर पर दे तो बेर पर दे कहै छै कि देबै इने ने कहै छै कि नहीं देबै हैं त कहै त कहिया देबी से होय पर दे पैसा होते ते हम the देबै कहि दियौ ओकरा कहि दियौ ओकरा देखा दै छै केहन होइ छै पते नहि पैसा सुना सुना हिनके खोजै छलियै की बुझलखिन की नहीं गेल छलियन घरे हमरा घर पर। हाँ कथी ले? कथी लए गेल छलियन से बतबै छियन। हाँ। बुझलखिन मंगला बौआ ऐसा 6 महीना पहले हमरा से 2000 रुपया अनने छन। बुझलखिन जे हमरा कनिया के बड मन खराब है, बाबू के सर्दी खांसी भेल है, से हमरा भौजी पैसा लऽ कऽ दियौ। तऽ तखन देलियै लऽ कऽ, जे एहन कहलियै इमरजेंसी छै तऽ नहि देबै, समाजमे रहलासँ तऽ नहि होत, देलियै लऽ कऽ। अखन हमरा घरमे सबके तबियत खराब छै बुझलखिन। आ कनियाके कहलियै हँ जे हुनकासँ माँगै छियै तऽ हमरा नहि दै छथिन। आइ दै छी भौजी, काल्हि दै छी भौजी, परसू दै छी भौजी कहै छथिन आ नहि निकालि कऽ दै छथिन। कहिया कहिया पाइ नेने छलऽ? 6 महीना पहिले लेलकन पैसा। आ माँगै छियै तऽ कहै छनि आइ दै छी, काल्हि दै छी, परसू दै छी। हे फल्लाँ गाछ बिकाइ छै तऽ खेतमे अथी किरण रोपने छियै से बेच कऽ दै छी, बहाना बतिया लै छथिन आ नहि दै छनि लऽ कऽ। तब गेलियै हमरा एकटा सुन, हमरा एकटा चीज बताबऽ। हाँ जब बुझै छलहक जे हमर बेटा किछु नहि करै छै, भरि दिन चौक चौराहा पर बैसल रहै छै, तऽ तो पाइ बिना हमरासँ पूछने हमरा अङ्गनामे अबितै, एक बेर जिज्ञासो करितऽ आ तखन यदि हमरा पाइ दैतऽ तऽ बुझतियै जे हँ तो पाइ देलह। आँय एहि छौड़ाके तो पाइ दऽ देलहक आ तो हमरा कहै छह तऽ गलती तऽ तोही केलहक ना। सुनो तऽ एगो चीज देखथुन गलती आइ सुनो तऽ आइ हमरे घरवाला जे जेतन हिनका घरे आ कहतन कक्का हे बड समस्या है, हमर घरवाली बड बीमार छै, हैं हमर बाप बड बीमार है, दिअ पाइ लऽ कऽ, तऽ जे रहतन से देथिन कि नहि देथिन से पहिले कहत। नहीं नहीं एक बेर पतो नहीं नहीं एक बेर पतो करते ना जे मांगे छै ओ आदमी केहन छै। तऽ पता की करबै, घर गार्जियन तऽ ओ बेटा छन कि नहि, एहन तऽ नहि छन जे मरि गेलियै हम जे घर गार्जियन अखन ओकरा तऽ आब ई जानथिन ना जे मरि गेलै कि जी गेलै। घर गार्जियन हम छियै। सुनत जकर लेने छथिन ओकर तऽ दिअ पड़त, झूठ तऽ नहि कहै छन, बेटा से जाके पुछथुन ग ना से पहिले। कतऽ से देबा, कतऽ से देबा, कतऽ से देथिन, कतऽ से देबा? गलती तू केलहक ना। ठीक छै तऽ बेटा कमेतै जहिया ना तऽ तहिया दऽ देतै। हमरा कमाइ के जरूरी नहि है, हम हिनका सबसँ पैसा लेबै। जहिया बेटा कमेतै ना हम कतऽ से पाइ देबा? हमरा से पूछ कऽ, हे हमरा से पूछ कऽ देने छला, हमरा से पूछ कऽ देने छला। मुखिया सरपंच के मुखिया सरपंच कथी करता, कथी करता? अपने आप के भी जहिया बेटा लेकिन हमरा पैसा चाहिए बुझलखिन। पाइ बेटा कमेतै जहिया तहिया भेटत पैसा। कहला से नहि हेतन जे बेटा कमेतै, ए तोरा कहला से होइ छै। पाइ बटने फिरै छथिन बिना गार्जियन के पूछने। बाप रे बड़का पाइ वाली भेलिया पाइ। चल एलियै? हाँ चंदैली कऽ के घूमि के लिए। हाँ घूम के लिए यार। हाँ। चुंगली से पाई लेने छियै? आँय उ धोछिया हमरा से लड़ि के गेलै। आँय 2000 रुपया लेली तऽ हमरा से पूछ के लेने रहियै, की केलियै 2000 रुपया? के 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 आयल छल कन्ना में, के कहलक कनी बात चुगली दिया? ओ चुंगली खुदे आयल छलैया, कहलकै 2000 रुपया देने ओ की तऽ 3-4 महीना पहिने लेलियै। झूठ बाजत रह तू, पाई कौड़ी करे की छै से नहि बुझाइया हमरा। आँय झूठ बाजत त उ। ओ झूठ बाजै छै उ? आँय गाँव में एते लोक छै से झूठ नहि बाजै छै आ उ झूठ बाजऽ लगलै। हां लेबे के ले त की भऽ की भऽ गेलै? लेलियै तब घर में किया नहि कहलियै? घर में कथी की करै छै? दोस्त यार संगे खेलिए पिलिए उड़ गेलै, खत्म हो गेलै। 2000 रुपया कोनो बड़का बात है? दिल्ली दिल्ली बम्बे पंजाब जाला कहै छौ, देह में घुनाठी धऽ दै छौ तोरा। आँय आ दोस्त बहिन के कर्जा लऽ लऽ के खुआबै छै, नीक करै छै तोरे सारा दुआ। फेर कहै छौ जादे मुंह सम्हार के बाज जे कह देलियो हन, उल्टा सीधा नहीं बाज त मुंह कान खोला देबो। हां ना चल ना तोरा पराठा तोड़ दै छियो सारा दुआ। चल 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 चूल्ही में लगा दियो, तो चूल्ही में लगा देबो पराठा तोड़ के। मार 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 मार। हम कमाए भा नहीं कमाए, हम परदेश जाए चाहे नहीं जाए, दिल्ली बम्बई जा कमा, दिल्ली बम्बई। दुआ कर्जा लला के ढेरी करने चाहिए ना। हां हम खेबै, जब तक जिंदा रहबै तब तक कर्जा खेबै। एक दिन देखिए कर्जा वाला हमरा उठा के कोई सार के बेटा बेटी आबो ना हमरा तो के लाठी हम खचाइर देबै, डंडा खचाइर देबै। जाई ना खचार की तोरा कनाबो ना हमरा करबो त काल के करके रास्ता में मिटा चल के ना काल खचारबे करतो। एते के ललिए जे देबे ने के लिए ओकरा बचा लेबा। चुगली के दांत हम तोड़ देबै, चुगली के हमरा अंगना में चल कहले जाई ना दांत तोड़िया ही जे पैसा देने छै तोहर नहीं तोड़। चुपचाप रह। खट खरी हर हर खट खट हर हर खट खट केने रहे आ घर में धन कमाएला घोटाएला हो गया। नहीं कमे तू ही जो कमाला जो तू ही कमा हम नहीं जेबे। आ तू भर दिन खाइया भर का होई है हम कमा के नहीं खाएला माइरा खाई ना दिया खाइत रहू के नहीं कमा से हमर बियाह भगत से नहीं जा। टेंशन की भेल ये काकी चुगली काकी की ये तो हम टेंशन में रहे छी अहाँ के की भेल? हम टेंशन में केना नहीं रहब सहे पर कहलू कहू 2000 रुपया चोरा नुका के रखने रही बुझलिए कते के पेट काट काट के उ पैसा देने रही जे नहरा जायब चोरी भ गेल। चोरी भ जात केहन बात कहै छी मंगला गेलै कानैत बाजै। बाप रे मंगला की मंगला ये मंगला के हमहू दिए रहिए बोरा काका से आ मंगला कहे हमरा जहिया कमेबे तहिया देबे। आ बताबू हम दियौ की में पड़ के बुझियो बर्बाद भ गेल छी जै बेर आबे बोरा हमरा टोक दे आ टेंशन पर टेंशन the दे है। हमरो कहलकै जे हम दुए चार दिन के बाद हम बाहर जाइ छी तहन भौजी अहाँ के the they पैसा। उ जाय वाला है ताश खेलत खेलत ओकरा दिन जेतै ताशे खेलत। आ तब देखियौ जे की कहै छै पैसा लऽ लेलकै हन हमरा अभी घर में सबके मन खराब है बुझलियै। आ कहलियै दै लए तऽ नहि दै है तहन ओकरा घरे गेल छलियै ललिया के कहलियै हन ललिया जेकर घरवाली छै से आ तब ई फेचा छोड़ा जे है मंगला तकरा जे कहलहुँ बजे खसोना के अथी ओकरा बाप के घंटी बुढ़वा जे छै तकरा तऽ ई की कहै छै अथी केलक हमरा संगे झगड़ा केलक। आब घंटिए बुढ़वा के कहबे कि बेटा के पैसा दियलियै हन तू दहक नहीं दे तऽ कहै सुनू ना की कहै छै जे हमरा पूछि के पैसा कम से कम तऽ हमरा तऽ पूछि लेतै। ओकर बाप कहै छै ओकर बाप कहै छै बेटा सौंसे चटने फिरतै तऽ लोक ओकरा पूछने फिरतै बेटा से पूछबा देबै कि पूछो है हम दिए नहीं छियै कि नहीं। देखियो ना वहाँ घर पर तो जे नहीं से करबे देखियो ना ओकरा घरे पर पहुंचबे आइ छोड़बे नहीं है घर पर। सुना की भेल कतऽ जाइ छथिन ओतेक रेस? अरे मंगला नहीं है। हां आ उ त करिकबा जे से दियोथी बनल है लेकिन उ करिकबा कहलकै ओकरा घरे पे जाके कहियो पाई हम रखने है। हां बुझलिए साल लगे वाला है पाई ओकरा मने नहीं करे है। सुनत ई कहै छै जहाँ गति मोरा सेहा गति तोरा बुझलखिन तऽ हिनकर पैसा लेने छन आ हमरा से हमरा घरे गेलै बुझलखिन। अहूँ के लेलियै? सुनत न 6 महीना पहिले बुझलखिन। एतबे काजे करे है की हमरा बुझाइया इएह करे है सबके चाटि लै छै फेचा छोड़ा छै मंगला से आ चाटि कऽ आ सबके कहै छै जे हम नहि देबै लऽ कऽ बुझलखिन। हिनकर पैसा कहै छै हम देब हम तऽ कने जाबे मुका मारि लेली जे आब नहि देत हमरा पैसा हम नहि छोड़े वाला छियै। हम भगवान के कहै छियनि भगवान पर चढ़ा देलियै 2000 रुपया लऽ कऽ जब ई राजा भऽ जेतै हमरा घर लोक सुनत तऽ हमरा काटि कऽ गाड़ि देत बुझलखिन। हमर ससुर कते बदमाश तऽ देखै छथिन तेना हमर घरवाला है आ ई मचरुआ पाइ नहि लऽ कऽ ओकरा अंगना गेल छलियै एकरा घरवाली के कहलियै हन तऽ घरवाली झगड़ा केलक बाप के कहलियै हन तऽ बाप झगड़ा केलक। मतलब उल्टे कर्जो रख उल्टा झगड़ा केलक। हां कहै छै जे हमरा से पूछि कऽ देलियै लऽ कऽ एकरा से पूछ बेटा चटने फिरतै आ एकरा लोग पूछने फिरतै कि बेटा के सम्हार कऽ राखू जे नहि ककरो से कर्जा बर्जा लियो। हम तऽ जाइ छियै घरे पर हम जाइ छियै। हां जात हिनके पुते संग हेतन बुझलखिन। हम पहुंच रहल छियै घरे पर बढ़िया से खीरा मुड़ा जका करकरा दिहथिन पकड़ के हाथ पाइ तोड़ नहि देतै बुझलखिन। मतलब ले बेर में होय दे बेर में भऽ गेलै बापो के गाड़ी भला गाड़ी में उतार दिहथिन। ठीक छै जाओ। हो हो घंटी काका हो रुका रुका बाप रे बाप तबाह भ गेल छी। बेटा कहाँ? बेटा हाँ मंगला हो हेतै कतौ। अरे ओकरा हम बोरा से दिएलियै रुपैया बोरा काका से आ तोर बेटा निकम्मा तेहन है कि पैसे नहीं दे है आ बोरा हमरा रोजगारी बात दे है टेंशन पर टेंशन वएह द्वारा हम कहलियै तोरे से बात करबा। ककरा से दिएने छलियै? बोरा काका से दिएने छलियै तोरा बेटा के पैसा। हम कते रहो? 3000 दे। हम बुझै छियै तू मलहम पट्टी लगेबह। नहीं नहीं मलहम पट्टी नहीं एकटा हमरा बेटा के तो सब जे छै बिगाड़ि के राखि देला। हम बिगाड़लियै? हम हमरा तऽ काम से फुर्सत तोरा बेटा जकाँ निकम्मा जे ताश खेलतै हरदम ताश बिगाड़ि देलही। आब हमर बेटा निकम्मा भऽ गेलै आ पाइ जे देलही ओकरा हम नहि देलियै दिएलियै। हाँ तू दिएलही ना हैं तऽ गलती तोरे बिना भेलौ। गलती की? तोर बेटा कहलकै हमरा जरूरी है ना है ओना है। बारे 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 हैं कोढ़िया आदमी जा कहते जे हमरा काज दिया तऽ पहिने ले बुझि जेबही। ओहि समय कोढ़िया कहाँ बुझाइ छौ? कोढ़िया तऽ आब भेल हन। ए कोढ़िया आब भेलैया। छोड़ा कोढ़िया तोढ़िया तू दऽ पैसा। पाइ तू देलही किया? हैं पाइ जरूरी छला मंगल का तऽ देलियै की? हमहूँ मांगै छौ ला ना ला ना 1 लाख रुपैआ ला। सठिया उठिया गेला पहिले 1 लाख रुपैआ ला। 1 लाख दे एना कतै कहलकै जे पाइ दादा के बिगाड़ के राखि दे। ओना नहि करबह तऽ फेर हम लोग सबके बैठेबा फेर बेइज्जती होता घर पर। तऽ बैठैया के सारा हमरा घर पर घर पर के के हम जकरा कहबै से के से देखिए बौआ रे पाई से हाथ धो ले बुझली ना हाथ एहि दुआरे कि हमर बेटा कोढ़िया छै बुझली ना कमाई धमाई नहीं छे भरि दिन भरि अगर बोरा काका आब हमरा घर पर कहियो एला तो तोरा घर के मट्टी कोड़ दो देख लिया कोड़ दे छा बड़का नहीं तो सब समाज के लोग के लोग आवे छा लका ना जकरा लके अबाक छौ नहीं देते। अरे साला अब परेशान भ गेलौ सब सब पाई ल लक ल लक हैं ओ मौगी हमरा बेइज्जत केलक ई आई कहलक और कते आदमी सब पाई नहीं छे किछ पता नहीं आई 10 लाठी मारबै सार के आ पूछबै बता कत कत से पाई नहीं छी पाई तो हमरे से लेते हम बुझै छियै एकरा तऽ कहि के ना भगा देलियै आई नहीं घरे पर जा रहल छियै एकरा हम कहाँ गेली मंगल बुआ है ना कहाँ गेल मतलब नजरो ना आबै 2 दिन से की भेलै छै की भेलै से मतलब धीरे धीरे चटने जा है पैसा लेलक कर्जा दै बेर में जे है से की भेलै से एना के आबै छै एना के आबै छथि किया न बजिए कर्जा ले ले कर्जा कर्जा लेना हमरा कर्जा लेना मंगला हिनकर कर्जा हां कहिया हमरा तो साल लगे वाला है साल लगे वाला हां हैया दै छी हैया दै छी हैया दै छी हमर 3000 रखने है 3000 3000 एक साल भ गेलै साल लगे वाला हमरा आ बताओ कि मिले है तो हां the देबा हां the देब चाचा हम the देब चाचा आब कहिया दे मतलब देव देव महादेव तो लास्ट में जब नहीं रहल गेल हम तब हम अहाँ घर पर लिया तो घर पर रहै छै जे खाए के बेर अबै छै या बौआइत रहै छै ओ कमाय ले चल जा है ए कमाय ला जतियै त की दिन रहलै कमाय के जितने त दिमाग नहीं लगबै छथिन तो खाय छै चल जा घर लोग काम करता है तो पैसा से आदमी की लगेगा ना त कमाइतियै त पाई हिनकर हिनका से थोड़ी लीतियै गांव में और लोग से थोड़ी लीतियै चुंगली से अलगे पाई नेने छै की जाने गेली सरदुआ ककरा ककरा से मतलब उ धंधे खोल लेलके हन कि हम सब से कर्जा में खाओ आ मतलब बाहर नहीं जाओ अब धंधा खोलने छै की खोलने छै त ओकरा से पूछ तू ओकरे से पूछ हमरा बाबा जाके कोनो हक नहीं केना ने बाजिए हैं हम यारे सरदुआ रे रे चुनकी वाला घर में ढुकल जाय छै दाही ना पाई जकर ले ले छै तकर ए बाहर निकलो हां बाहर निकलो दाही ना की ओइ दिन चुगली हमरा अथि क के गेलौ त कहलियो त हमरा मारले 7 गधा के मार हां दही पाई लेना चाहिए ए साल भर भ गेलै 3000 की भेला कथि ला मत लगना आयल हन कथि ला लिहन पाई ला लिए हन 3000 टका ला नून मार त पाई देबे करबा लगे वाला है देबे करबा कोनो घर छोड़ के थोड़ी भागल जाय छियै या घर लके थोड़ी भागल जाय छियै होता पैसा त the देबा कहावत में है कि रस्सी जड़ जा है अरहन नहीं जा है लाज नहीं होय छै से तोरा सबके व्यवस्था एते बड़का हाथा काटा शरीर नेने छै कर्जा ले लेके भर गांव के खाई छै हां कमाइते खटाइते सारा दुआ सौंसे गांव कर्जे लेने घोड़े आ दै बेर में जे है से एते हमरा तगे देखल मतलब दूर दूर घर पर आबिए हम हैं के ओ कहावत में नहीं के हम बोरा कहियो नहीं मोछ वाला के पगड़ी वाला 3000 टका रखने साल लगे वाला है हमरा हमरा पता चलल पता है ना हां हमरा पता चलल हां हमरा जे दिए ने छला तोरा कहि के हां से हमरा भेटल छला रास्ता में त की विचार के लिए विचार कथि के लिए कहिया दऽ देबै से बोलू बाबू the they विचार ही ने की करथिन कत से पाई देथिन नहीं नहीं हम दै छियै ना अखने दै छियै पाई ठीक है बौआ रे बड़ा कते 3000 लेने छी साल भर ब्याजो भेल ब्याजो अहाँ जे हमरा ब्याज खुशी देब ल लेब हम नहीं ब्याज देब की आ ओकरो जे छै ओकरो से कते लेने छी ओकरा से 2000 ओकरा से 5000 the दिहा 5000 के जे सूद अखने the दै छी एमहर एमहर जा मर जाबो मर जाबो बाप रे बाप मारला से हमरा पैदल मारला पैदल घर में ठूस ठूस खाइया घर में खाली खाइया मौगी के मारैया सब सब पाई ललक इज्जत प्रतिष्ठा दाव पर लगा दे पाई दही ना पाई दही ना मारला से पैदल लाज नहीं लगे छु कमाइते खटाइते सब की करबै की करबै की करबै अहाँ गार्जियन से आके झेले पड़त झेला पड़त झेला पड़त आई कोढ़िया के रख बाबू ई की करतै बाहर नहीं जाइए बाहर नहीं जाइए बाहर नहीं जाते ना अहाँ के झेले पड़त अहाँ के दै पड़त नहीं जा त ई घर में पाई दे हाथ मारपीट करू हमरा the दियौ नहीं नहीं हम जाइ छी हम अहाँ के धन मकल पड़त एकरा से पूछू ना की करतै हम देबे करब ठीक लेकिन ई जहिना सब से लैत रहतै बौआ कतऽ से सजेबै हम अहाँ ने सिखैयौ ई अहाँ काज है ने नहीं बुझै छै हैं नहीं बुझै छै हैं नहीं बुझे रहा बुझाओ समझो सुनू कभी भी सुनू है हटू ने कनी कनी हटू ने गोर लगै छै सुनू हटू पैर तोड़ दै छै लू लांग रहतै ना अहाँ मारपीट कर कुछो हमरा कहू ना काल्हि the देबै अरे खाई के छौ त भटिन खाइयै लोथे लांग रह ई एहिठाम काज नहि करत, ई बाहर परदेश नहि जायत। हैं वएह ने कहलो कि देह में घुल ना से पूछू नहीं कर की चाहै छै। एहन शरीर हटा के सबसे कर्जा के नहीं आई फैसला कर दही जेबै, लेकिन हम दिल्ली मुंबई नहीं जाब। कतऽ जेबही? हम पंजाब जाब। पंजाब पंजाब धन रोपनी करता, धन रोपनी करता जाके छो जो बौआ कमा के आन आ जते के कर्जा लेने छी ना सबसे पहिने सबके कर्जा सधा, बुझलियै? सबके 2 महीना के समय ल ल, हम दऽ देबै 2 महीना के बाद। दऽ देबही ना? नहीं, हट्ठा कट्ठा शरीर भगवान देने छौ। रोटी प्याज दऽ दै छियौ आ निकल। ठीक है चाचा साहब। हां कपड़ा लेने बैग चलू ना। अहाँ के बोली व्यवहार कते सुंदर है। हां बेटा सुधर गया हमर, पाई कोनो चीज छै, कोनो चीज नहीं। ले ठीक छै, ले ले हमरा दे से। हां हां जाओ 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 ले। ठीक है जाय छी, जाओ। फुल पैंट राख देलिए में पहिर ले। ठीक है जाय छी, नीक जगह से रह। अहाँ नीक जगह रहब, हम तऽ रहिते छियै तऽ। आ मिस कॉल मारत तऽ झट से फोन रिसीव कऽ ले। ठीक छी। अरे रुक रुक इले रुक, गीत पाई लो। बाबू कमे दथु ना तऽ रास्ता पे से भागत है। नहीं आप नहीं भागते। हाँ नहीं नहीं भी घूम का नहीं अब नहीं। हाँ ले जाबे काज नहीं भेटो बचा बचा के खर्चा करिहे बौआ, तो किछ कमाई है बुझली ना। हाँ सबके कर्जा सधवा के छो। ठीक ठीक जो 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 फोन करैत रह। देखियो अब कोने छै हमरा बुझाइए का जाय के मन नहीं छी। बाबू चौक तक छोड़ दे तू ना बाबू। ओ बाबू तू मनुख भगा बुझली आ सब गौआ के देखा दे बुझली ना। तू मनुख भगा बाबू मन नहीं लगतै ओता। एकटा बेटा है कानू के दे टाइम पर बाबू के जे खाना पीना देबे खाइ ले बुझलिए, तकर बाद जे दवाई दऽ देबे समय से। ठीक बाबू के ख्याल रखबे, देखभाल करबे। चल चौक तक छोड़ दे आबै छै। चल चल चल।